किछु नहि अहाँ जवाब दै छी। हमर बेटी भुखले प्यासे रहतै? आँय, सब एहिके मुर्दा जते बनि गेलै हन, एहने चेहरा छलै। समझ, एहिमे हम की कऽ सकै छियै? कोनो खेनाइ पिनाइमे कमी है? आँय, पुछियौ बेटी से, कोनो खेनाइ पिनाइमे कमी देने छियै तऽ हमरा कहू। अहाँ बेरी बेरी इएह बात किया पूछि रहल छी हमरा? तऽ केना ने पूछू हम? जाहि चीजसँ सुख हेतै से चीज रहबे ने करतै तऽ की हेतै दशा? आँय, नहि तऽ हम लऽ जायब अपना बेटीके, से कहि दै छी। नहि तऽ सात कता बेच के हम दोसर शादी कऽ देबै, से नहि। समझ, ई केहन बात बाजि रहल छी समझ? अरे, अहाँ जे बेटीके दोसर विवाह कऽ देबै, फेर हमरा बेटाके साथे बियाह भेल है, ओ की की हेतै? ओ की हेतै? अपना बेटीके हम छोड़ि दियै मुर्दा बनैला तऽ? आँय, इएह दुआरे हम शादी विवाह केलियै? सबके अहाँके गलती यऽ गार्जियन भऽ के आ बेटाके भेज देबै जे हिजड़ा बनि के ट्रेनमे मंगने फिरतै। आँय, ई बड़ नीक होइ छै यौ। नहि तऽ आगे सोचू की करबाक चाही। नहि सोचो, हम अपना बेटीके लऽ जायब आ तकर बाद हम देख लेबै। अहाँ नहि, हम धूमधामसँ फेर केलहुँ साथ तऽ फेर कथी लए? एहन नहि हम बुझै छलहुँ हँ जकरा भाइके। चल बेटी, रह गेलै छै घरमे तो पता चलते। देख लो ले। हे भगवान! समझ, समझ, कहाँ लऽ जा रहल छियै? कहाँ लऽ जा रहल छियै हमरा पुतोहके? कहाँ ने हम लऽ जइयै? आ तो हम छोड़ दू? समझ, आ तऽ रहै दियौ, कोनो तरहके दिक्कत नहि आ हैत। तो कोनो हालत में हम रह दे, से कह दै छी। आ समझ, तो हम रह दू? कन्या, कन्या बाबू के जी के समझैयौ ने अहाँ, समझैयौ ने अपने से। अहाँ कतऽ जायब? आँय, कहाँ जायब कन्या? बाप रे वाह! कन्या, किछु तऽ जवाब दिया अहाँ। अहाँ जे चलि जेबै तऽ फेर अङ्गना घर सबटा सुन सन्नाटा भऽ जेतै। एकेटा अहें पर तऽ हमरा विश्वास यऽ, आशा यऽ। बाबू, बाबू, गोर लगै छियै, गोर लगै छियै बाबू। की पाहू? बाबूजी, गोर लगै छी, गोर लगै छी। अहाँ चलि एलहुँ, अहाँ चलि एलहुँ। हाँ। कतऽ चलि गेल छलियै? हम चलि एलहुँ। हमरा छोड़ि के कतऽ चलि गेल छलियै? अहाँ खातिर हम एक एक पल, एक एक राति, अहाँ खातिर हम कन्ना कन्ना के कह रहल। हमरा छोड़ के कतऽ चलि गेल छलियै? हमर याद अहाँके नहि आयल? एको रति हमर याद नहीं आयल कि हमर घर वाली हमरा बिना कन्ना रहत, कन्ना दिन कटत, कन्ना राति कटत? अहाँके एको रति याद हमर नहीं आयल, एको रति याद नहीं आयल हमर। अहाँके याद तऽ बहुत हमरा अबै छै। हमरा छोड़ के हम नहीं जेबै, कतऽ नहीं जेबै हमरा छोड़ के। आँय, हम मर जायब, हमरा छोड़ रे सरवा रे। हम मर जायब। रे, तू एने सुन पहिले, एने सुन। ई तू कोन वेशभूषा तू पकड़ने जा रे? आय, तू तो सबटा नाक कान कटा देला हमर, तू सबटा इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिला देला रे। तोरा जे जब यहाँ काज करे के चलो तो बियाह शादी किया केला रे? आय, किया केला? बियाह कऽ के कन्या के घर में छोड़ देली, आज साल भर से गायब चला। आय, अरे तोरा बिना कन्या कोना कोना के रह चले से कनिए जाने देते। आय, आ तब तू केहन नी दर्दा बेदर्दा भऽ गेल रे? बाप के त्याग देला, अपन परिवार के त्याग देला, अब कोन मोह माया के चक्कर में चला ओने रे? बाबू, तोहर तकलीफ हम बुझै छियै, अपन कनियो के हम तकलीफ बुझै छियै, लेकिन हम की करतियै? आय, तू तऽ जानै छ कते पढ़ि लिख कऽ हम जे नौकरी के तैयारी केली, लेकिन कोनो चीज हासिल भेलै? हम्म? बिहार में एते बेरोजगारी है, ना कोनो उद्योग है, ना कोनो कल है, ना कोनो कारखाना है। हम्म? आ पढ़ि लिख कऽ नौकरियो चाकरी नहि भेल, ताहिके कारण कहलियै हमर घर बार केना चलत, हमर पर परिवार केना चलत? आ ताहि दुआरे जाकऽ हिजरा टोलीमे शामिल भऽ कऽ आ तब दू पैसाके उपार्जन करे लगली। है, तोरा कमाइए के चलो और रोजगार नहीं चल रहे और काज नहीं चले? तू बाहर परदेश खरीदता 6 महीना। परिवार के साथ रहते। अरे तोरा हिजड़ा टोली में जाके जरूरी चलाओ। बाबू ई राख, एहिमे कुछ सोना और रुपैआ पैसा छै, एकरा सम्हालि के राख, नहीं तऽ ओ हिजड़ा टीम के जे लोग छै ओकरा पता लागि जेतै, तू हमरा पिछाड़ी आबि कऽ हमरा जे अथी कऽ देत, बुझला? ताहि दुआरे हमरा डरो लागल है। एकरा सम्हालि के तू राख, सम्हालि के राख, कियाकि ओकरा टीम से हम भागि गेलियै हँ, ओकर टीम से हम भागि गेलियै हन। अगर पता लागि जेतै। सुगर के औलाद, इधर तू हमरा साथे छल केलही, हमरा साथे छल केलही। तोरा हम चलनाइ सिखलियो, बोलनाइ सिखलियो, हाथ पकड़ के तोरा चललियो आ तोरा इलाका देलियो कि जाके तू बधाइया मांगी है, ताली बजाई है, जजमान सबके खुश करी है, रुपया टाइन के लाई है। तोरा दू चार गो जजमान से जान पहचान की करवा देलियो, तोरा रुपया भऽ गेलो, माल मोट कऽ लेला, घर चलि ला तू, घर चलि ला तू। तू हमरा साथ में छलबाजी केला, तू हमरा जान के साथ में। हमरा बिरादरी, हमरा समाज के साथ तू छेड़छाड़ केला, मजाक करेला तू, मजाक करेला। हां, तू छक्का नहीं, तू हिजड़ा नहीं, तू एक मर्द छा, मर्द, मर्द। और मर्द बन के हमरा टीम में घुस गेला तू। छोड़ दियौ मामा, छोड़ दियौ हमरा पति के, हम पैर पकड़ै छी अहाँके। है है, ई बहुत बड़ा गलती केलको, बहुत बड़ा गलती केलकै। ई की बुझले, ई की बुझले कि हमरा लिए समाज नहीं है, हमरा लिए कानून नहीं है, हमरा लिए प्रशासन नहीं है, हमरा लिए सरकार नहीं है, की बुझली तू? अरे हमरा सबके लिए सब है, सब सब प्रशासन कानून सब, और तू हमरा सब छुपा देली। ई बात सही है मामा, ई बात सही है कि हम जे है अहाँके संगे छल केलहुँ, लेकिन अपन हालात आ मजबूरी के कारण बिहार में एते रोज हाल, बिहार में एते जे बेरोजगारी छै, ताहि के कारण मजबूर भऽ कऽ अहाँके शरण पकड़लहुँ। मामा तो हमरा टोली में किया घुसला, हमरा सबके समाज के किया बेइज्जती केला? तोरा लिए और भी तो रोजगार छलो, दू पैसा और भी कमाबे खातिर। कल कारखाना छले, और भी तू बिजनेस क करैता, लेकिन तू हमरा समाज, हमरा बिरादरी के तू मजाक उड़ेला। ई नकली बाल, आय ई नकली कपड़ा पहन के, ई सब कुछ नकली लगा के, ई कथी हैं, कथी है? तू केकरो भी बिरादरी, केकरो समाज के तू ठेस पहुंची त कते दिल पर लगते हैं? रे हमरा सबसे पूछ, रे हम त पैदासी हिजड़ा छियै, पैदासी हिजड़ा, आ दुनिया के सार छियै। मटका तेल माफी, और मोटिया तेल मटका का तेल आएगा। झड़का के मारल ए, है। आइ त हम लंगा क के जा गेल। माफी चाहै छी, हट हमरा माफ हाथ जोड़ै छी। हट सबक, मामा, मामा, माचिस फेर कले हो छ। सुगर के औलाद कहीं के। मामा मामा, हमरा बेटा के छोड़ दिया मामा, अहाँ जे कहबै से सजा हमरा दऽ सकै छी अहाँ, की लेकिन बुझली हमरा तू? बेटा के छोड़ दिया। की बुझली कि हिजड़ा के टोली में घुस जाइ छी आ दू चार बेर ताली मारबै त तू हिजड़ा बन जेबही? अरे हमरा सबके पता नहीं चलते, छुपेली तू हमरा सबसँ। अरे हम तो जिला जोतै छै जिला, अच्छे अच्छे दरोगा बाबू तो हमरा सबके प्रणाम करे है, प्रणाम। आ तू हमरा सबके धोखा करला, अम्मा माई के साथ में धोखा केलिन, अम्मा माई के साथ में कते छल केला तू हमरा साथे। अम्मा माय, छोड़ दियौ हमरा घर वाला के, हे हमरा छोट बहिन समझ के हमरा घर वाला के छोड़ दियौ। 2 साल पर हमर घर वाला आयल। गे बहिन, ई तोरा साथ में धोखेबाजी केलकौ, पहला धोखेबाजी एकर है आ दूसरा धोखेबाजी हमरा साथ में छल केलक, हमरा अम्मा माई के साथ में छल केलक, जकरा एकरा दुनिया देखेलकै सिखेलकै हर चीज देखू केलकै। अहाँ सबके हम गोर लागै छी हाथ जोड़ के, पहला गलती तऽ भगवानो माफ कऽ दे, हमर बेटा के ई पहला गलती है, माफ कऽ दिया अहाँ सब। आइ तारीख के बाद एहन गलती नहि मामा, करतै गोर हमर लागै छी, बेटा। छोड़ि दियौ मामा। नहि गलती करतै, पैर पकड़ै छी अहाँ सबके, पैर पकड़ै छी। हमरा खातिर, हमरा खातिर अहाँ छोड़ि दियौ हमरा घर वाला के, हमरा पर रहम खाओ, हमरा खातिर हमरा घर वाला के छोड़ि दियौ। हमरा बेटा के छोड़ि और दिया। निया लग हम रहै ला चाहै छी अपना घर वाला से, और निया लग हम रहै ला चाहै छी। ठीक छै बहिन, तोहर मोह माया, तोहर आँखि के आंसू देख के हम एकरा छोड़ रहल छी कमीना के, नहीं तो एकरा हम छोड़ती क्यों न, छोड़ती क्यों न, एकरा बीच चौराहा पर लंगा कऽ के एकरा मारती क्यों, लेकिन तोहर ई माया देख के, तोहर ई आंसू देख के हम छोड़ि रहल छी। अरे हम सब तऽ केकरो दिल नहि दुखाबै छियै, हम सब तऽ आशीर्वाद दै छियै आ हमरे आशीर्वाद से सब दनदनाय है। आ हमरा सबके जब दिल दुखाबै है तऽ ओकरा हम कहीं के नहि छोड़ै छियै, कहीं के नहि। चल सखी, चल। चाहे कोई भी होय, एसपी कलेक्टर केकरो नहि छोड़ै छियै हम सब। चल। देखियौ रे, सखी। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो समाज में एहन एहन लोग है कि नकली हिजड़ा बन के बस अड्डा पर ट्रेन में ताली बजा के रुपया कमाई छै। लेकिन एना नहीं करे के चाही। है ओ हमर समाज हिजड़ा समाज, ओकर अलगे पहचान छै, अलगे रुतबा छै। आ अहाँ सब वेशभूषा बना के चाहै छै कि ई लाइन में बहुते रुपया है, है ओ अहाँ सबके लिए और भी लाइन है। रोजगार करू, कोनो बिजनेस करू, कोनो कंपनी में काज करू, नहीं कि हमर सबके वेशभूषा बना के अहाँ सब ताली बजा के 2 रुपया कमाओ।